दिल दिया हूँ, थोड़ा कच्ची पिया हूँ। तुम हो मेरे अरमा, तू हुस्न परे, तू जाने जा, तू सबसे हंसी, तू सबसे जवा। एगो बात कहो। बोलो। कते सुंदर छी अहाँ। सच में? बहुत सुंदर। अच्छा। हमरा जोरे बहुत अन्याय भेलै। क्या क्या हुआ? हम एते बड़का भऽ गेली, हमरा दुनिया में मात्र एगो घर वाली। ओ घर वाली के भगवान छीन लेलकै। So sad, I am so sorry. हाँ, कैसे मर गई हो? कब मरी? ओकरा मरला बहुते दिन भऽ गेलै। ओ की केलकै मैडम? हाँ, बोलो। हम अहाँके मैडम कब बोल सकते हो। अहाँके नाम की हवे? मेरी नाम? हाँ, अहाँके नाम की है? फुलकी। ए, फुलकी, सुपर। अच्छा, ये तो बोलिए, आपकी बीवी मरी कैसे? क्या हुई थी उसके साथ? हमर घर वाली? हाँ। हमरा छोड़ के बहुत दुख की बात है। नहीं, मतलब मरलै ने, मरलै ने, ओ भागि गेल। अभी तो आप बोले कि मर गई, फिर बोल रहे नहीं मरी। एक्चुअल हुआ क्या था? आ गलती गलती भऽ गेलै, अहाँके सुनऽमे धोखा भेल। भेलै कि तऽ की भेल रे? सो तो आप बताएंगे ना। हम एकेटा बुझै छियै, हमर घरवाली नहि है। हमर घरवाली हमरा छोड़ि कऽ। मैडम। बोलिए। हमरा से बियाह कऽ लिअ ने। शादी कर ले? क्या शादी गुड्डा गुड्डी का खेल है? जान ना पहचान में तेरा मेहमान। मैडम, एतबे के एतबी हमरा से बियाह कऽ लिअ, सब हमर ठीक भऽ जेतै। मैडम, हमरा से जे बियाह करतै ने, ओकर कथी, ओकर क्या किस्मत चमक जाएगी? आ किस्मत मैडम चमक जेतै ओकर। हमरा से जे बियाह करतै और राज करतै, राज। क्या क्या है आपके पास? गाड़ी, बंगला, बैंक बैलेंस और क्या क्या है? नौकर चाकर, क्या क्या है? मैडम, जते चीज अहाँ कहलियै ने, ओते चीज हमरा लगे नहि। ना है? नहि। एगो काम कर। बोलो। हमरा से बियाह कर लिअ, हमरा से मैडम। छोड़ो, छोड़ो, छोड़ो। नहीं मैडम, हमरा से बियाह कर लिअ। रे बजर खसुआ, बियाह कलू रे? अपना रहला तऽ जगहे नहि छौ। रुक न, तोरा की की करबू हम, पागल। कहाँ कोई निकले है कि घरे में न है ई सब? आइ दुनू में से कोई नजर नहीं आवे। गदैया गे, दैया गे, कथी छलै एहि पन्नी में गे? सेम तेल काटि लेलक। उफ। उफ, बाप रे बाप, काटि लेलक। आइ रमौल वाली सजि धजि के तैयार छै। आइ तऽ झगड़ा नहि हेतै, आइ तऽ हमही जीतबै। ई देखियौ ने केना झगड़ा होई, केना झगड़ा नहि होई। नहि हेतै झगड़ा। देखबै ने अहाँ केना ना होतै झगड़ा। हम कहै छियौ नहि हेतै। हम कहै छी ने होतै। हम कहै छियै नहि हेतै। हम कहै छी होतै। हे बड़का मिस भऽ गेलौ। ओ फुलकी के देखलियै पट्टी खोलि देलियै। अभी जे पट्टी नहि बनबै ई मौगी फेनो हमरा मारत। पट्टी बान्हे पड़लै। आइ हमरा हाथ लगा के देखा तू रमल वाली। आइ जे तू हाथ लगेले ने तोरा काटि देबो हम। आइ आबऽ दे हमरा। आइ हम मारते हम कुटी कुटी काटि देब मौगी के। अपने मुने कैला झगड़ा स्टार्ट कर। पहिले प्रेम से बोलबै छी। रमल वाले, ए रमल वाले। कथी की करै छली भीतरी? पड़ल छली, की करू? तऽ घर में कैले पड़ल रहै छी? देह चलाउ, देह में एनर्जी बनल रहत। अहाँ पी के अलियै तऽ एनर्जी तऽ खूब बनल होइत। जाय रमौल वाली से फेर से लड़ब ने। ए, हम पिए थोड़े छी, हम तऽ अहाँ लागी जिए छी। हमरा अहाँ लागी जिए छी तभी तऽ पिए छी। आ सुनू ने। की? आइ झगड़ा नहि करू। कते नीमन लगै छी अहाँ। ए सच में? बहुत सुंदर लगै छै। हम की कहै छी? की? अपना दुनू गोरा झगड़ा करै छी ने। हाँ। सार के सब टोला मोहल्ला वाला सब फायदा उठबैया। अच्छा वाह वाह वाह, अब बैसू पहिले अहाँ। ए, एते प्रेम रमौल वाली कथी देखै छी? बेसी चोट लागि गेल। ए ई चोट कहाँ? ई तऽ अहाँके प्यार है, प्यार। जे प्यार रहा हमरा घर में बेलना से केली। हम दुख नहीं मानै छी। हमरा एकेटा चीज के दुख हवे रमौल वाली। कथी? हम झगड़ा करै छी। हाँ। हमरा के घर में हुलकी मारे सब सार सब अभी। से अहाँ बुझियौ ने, अहाँके हम सुहेबे नहि करै छी तहिला ने झगड़ा होइया। नहीं रमौल वाली, आप बहुत निमन छी, बहुत निमन। अपना दोनों के में झगड़ा। हाँ अखनी पी लेने छी तऽ हम बड़ नीक छी, बड़ सुन्दर छी। आ काल्हि जे निशा उतरत तऽ हमरा सन क्रूप तऽ कोइ न है। नहीं रमौल वाली, आप बड़ निमन छी। गे दैया देखली एकरा सबके कते प्यार मोहब्बत के बात होइ छै, झगड़ा नहि हेतै। हाँ, एकरा सबके तऽ प्रेम मोहब्बत वाला बात होइ। चलू हम तऽ पैसा हारे गेलियै, अहाँ हमरा घरे हम पैसा दऽ दै छी। चल हमरा दऽ दिहऽ मगर। हाँ दे देब, चलू ना। चल। सुनू। की? हमरा पूरा देह हाथ दर्द करे, गोर कनी दबा दे फुलकी, बड़ दर्द करे। फुलकी? ए, के फुलकी? अरे तोरे हम प्यार से फुलकी कहै छियै। हमरा? और केकरा? अच्छा नशा में रही ना लोग तो एकदम सही बात करी है। ए! के फुलकी? हट! कथिला? चल सामने। फुलकी के है? बैठ। उठ बैठ करबी तो कहबै। हाँ बैठ। हाँ बैठलिए। उठ। उठलिए। बैठ। बताओ ना फुलकी क्या है? बैठ। रे बजर खसुआ कथी बुझी छी? कथी बुझी? बार बार ले गए, बार बार बार। कथी बुझी छी? बोल क्या है फुलकी? क्या है फुलकी बोल? फुलकी बता क्या है फुलकी? जोर लगा बता नहीं तो तोरा झगड़ा होई। हमरा पैसा देब देखू तऽ। छोड़बो नहीं तोरा रे छिछियानी वाला रे, छोड़बो नहीं, मार देबो रे छिछियानी वाला रे। कोन नाम जीतबै? रे मारी वाला छोड़बो नहीं हम तोरा यार। तो चौरी की बड निमन हम बड करब रे बजर खसुआ। कतनो पहनने ओढ़ने रहै छी, कतनो निमन रहै छी, तऽ हम तोरा नहि निमन लगै छी ने। नहीं, खिस्सा खत्म कहिए देबो आइ। देखली होई ना। हम मर जा। अपना घरे रे छिछियनी वाला मर रे। हम मर जो। देबो करबो। चल ना कनी बिलटुआ के जान बचा दै छी, चल जल्दी से, चल चल। ओ बकोया। छोड़बो नहि आइ तोरा। दीदी छोड़ दियौ। केहन भऽ गेला गे रमौल बाली तू? आइ गे, तू तऽ साफे खत्म भऽ गेला। मार देबी अपन घर वाला का। मार देबी, हमहूँ मर जेबै। नहीं रहती बांस नहीं बत्ती बौसरी, ई खिस्से खत्म कर देबी हम आइ। खाइ गेली हम। तोरा एहन आदमी के देख के संसार पागल भऽ गेल। संसार में सब कोई बदल ले, मगर ई दुनू प्राणी कहियो नहीं बगड़ल ले। दोसर छौरी मौगी एकरा बड़ निमन लगे। हम केतनो पेन्हले ओढ़ने रहब, केतनो सजल धजल रहब, तऽ हमर एकरा सूरत नहीं निमन लगी है, छोड़ दिए। हमने दोसर छोरी मौगी के नाम ले लिए जी है जी पर फिसल गेले। फुलकी फुलकी हमरा दया चलि आयल दीदी। हम कहली किनका दू हाथ सेवा कऽ दै छी। फुलकी फुलकी ओकरा प्रेम में पागल भऽ गेली, राति दिन ओकरा उहे नजर अबै है। फूल के ना कहै छियै, अब कहै छियै रमौल की, रमौल की, रमौल की। हे कनिया, की पता तोरे माया प्रेम से कहूँ फुलकी कहै नहि। तऽ भऽ सकै छै ने। नहीं, अभी हम हिंदी सीखे छी, बुझलियै डलपुर वाली? हाँ। तऽ हिंदी तऽ अपने सब कहै छी ने जे रमौल वाली, तऽ हम कहलियै रमौल की, रमौल की, लेकिन ई हमरा मारे अब। ये रमौल वाली दीदी, आइ के बाद एना नहीं मारियो भैया के, अहाँके माया दया ना लगिए तनको। हे कनिया, तू घर जा। रे बिलटुआ, तू एतऽ बैस, झगड़ा नहीं हेतौ, बैस। हमरा घर नहि बैठतौ। अहाँ जीतल बारजी हारि गेली, ओहि लागी हमरा जल्दी पैसा दू। हम कहै छी ने, हमर जवान जहाँ निकली तऽ अहाँ सेहे बात होई। आ जीती छी तऽ हम अच्छा, हम तऽ घर में दै छियै, बड़ जीते वाली एला हँ। मुझे पीने का शौक नहीं, पिता होगा बुला देगा।